केहन चिकन छौरा छेली भरि गाँव में चंगा रे, आ लव काका बन गेली हम भीख मंगा रे। केहन चिकन छौरा छेली भरि गाँव में चंगा रे, आ लव काका बन गेली हम भी भीख मंगा रे। ओकर बियाह में केलियै हम दंगा रे, आ ओकरा भाय बाप से लऽ लेलियै पंगा रे। लाभ कऽ कऽ बनि गेली हम भीख मंगा रे, आ केहन चिकन छौरा छेली भरि गाँवमे चंगा रे। धोछिया हमरा जे बुझाया प्रेम के रोग लगा कऽ हमरा बर्बाद कऽ कऽ छोड़ि देलक। ऐं ओकरा बियाहमे दंगो फसाद केलियै, ओकरा भाय बाप से पंगो लेलियै, तैयो ओ धोछिया हमरा हासिल नहि भेल। आ तैयो ओकरा यादमे बौआ रहली हन, छिछिया रहली हन, छिछिया रहली हन जे केनाहितो ओ दर्शन भऽ जाय, केनाहितो ओ दर्शन भऽ जाय। ताहि दुआरे पगलाके भेष बना कऽ गाँवे गाँवे भटकि रहल छी, छिछिया रहल छी, लेकिन धोछिया कतहु नहि दर्शन दऽ रहल हन। लेकिन हम अखनो तक जे है गाँठ बन्हने छी अपन जे है ढेकामे कि जब तक ओ नहि भेटतै तब तक ई पागलपनके भेष हम नहि छोड़बै। ई हमर आखिरी जे है च्वाइस है, आखिरी ख्वाहिश है, हमर आखिरी ख्वाहिश। बुझियौ तऽ ओकरा खातिर की की नहि केली हम। बाप के पॉकेट में से रुपया चोरा कऽ, माय से झगड़ा कऽ कऽ, बाप से झगड़ा कऽ कऽ पढ़ाई लिखाई सारा चौपट कऽ देलियै जे जीवन साथी एकरे बनेबै। आ से धोछिया बुझियौ हमरा सन के लोक के छोड़ि कऽ आ कोन मर्दबा संगे बियाह कऽ कऽ चलि गेल, केकरा से पूछिए ओकर पता से नहि जानि। हमरा तऽ कुछ नहि फुराइए। इएह बौआ से पूछै छी। बौआ। हाँ। सुन एकटा बात। हाँ बोला। कहलियौ कि एक हफ्ता 10 दिन के भीतर में जे है तोरा गाँव में ककरो बियाह शादी भेलौ हन? ना, केकरो नहीं भेलै हन। अब केकरा से पूछिए से नहीं जानि। अरे उ मोरबा पर चल जा। मोरबा पर? हाँ, एगो दे दुकान होता चाय के। हाँ हाँ से तो बनफा छे। जे रहे है, ओकरे से पूछ ले, बता देता। ओ ठीक है ठीक है ठीक है। चाय के दुकान पर जे है 10 आदमी उठे है बैठे है, ओतै से बुझाए पता लागत बात के। लालू गर्मी चाय लालू लालू। भाई। हाँ। बगला गए हैं वैसे में तो चाय छिलक नीचा गिर जाएगा। पत्ती नीचा बैसाते हैं। पत्ती नीचा बैसाते हैं। एकटा बात। हाँ। के जवाब दिया हमरा। कहलहुँ कि हाँ। रे यहाँ के गांव मोहल्ला में हफ्ता 2 दिन के अंदर केकरो बियाह शादी भेलै हन? ना, विवाह शादी तऽ नहि भेलै हन, हम सुति के तऽ अखन उठबे केलियै। अरे बाप, आ नवकी दुल्हिन एलै हन गांव घर में? नहीं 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 एलै हन। बुझियौ तऽ आब के आगे बतेतै? जाओ, अहाँ के जायब, ई टाट छै। हाँ। एगो बोरा छै। ओ। आ ततै जे क्रॉस करबै तऽ अपने पूछबै तऽ मालूम भऽ जायत। ओतऽ आदमी है से? हाँ छै आदमी, माटि के ढेरी छै। ठीक ठीक है, जाइ छी देखै छी। बुझियौ ओहि छड़ा से पूछलियै तऽ ई बंठा के नाम कहलकै, आ ई बंठा दोसरा तेसरा आदमी के नाम बतेतै। यौ भाई साहेब, कहली कि हफ्ता 10 दिन के अंदर जे नवका बियाह जे गाँव मोहल्ला में भेलै हँ। उर महाराज, हम काम से अति मतलब रखब कि मौगी छोरी वाला शादी भेलै कि नहि भेलै ओकरा देखू। अरे अहाँ जन मजदूर छियै, अहाँ तऽ हर जगह जाइत अबैत रहै छियै ना। ओ मौगिए छोरी वाला हम बियाह देखैत रहू। अब केकरा से पूछियै हम, ऐं? केकरा से पूछियै? ई भाई टेढ़े भऽ कऽ बतिया रहलै हँ, ऐं? केकरा से पूछू से नहि जानि। कहलियै गाँव मोहल्ला में हाँ। हफ्ता 10 दिन के अंदर में कोनो नवका बियाह शादी भेलै हन? नहि, नवका बियाह शादी तऽ नहि भेलै हन, हमरा तऽ नहि मालूम है। जाइ छियै नहि? हाँ। अब फेर कखनी एबै कखन नहि से नहि जानि। ई लिअ टिफिन, समय पर खाना खा लेब। किया? ठीक। जल्दी आयब। ठीक ठीक। बाबू। बौआ। हाँ। कतऽ चलल? कहलियै कन जाइ से आइ कनि लेट भऽ जेतै हमरा, बुझला, आबैमे। हाँ। भऽ सकै हम लेट सेट से एबऽ आ रातिमे कहीं नहियो आ सकै छियै, जादे टाइम अगर भऽ जेतै तऽ नहियो आ सकै छियै। रौ बौआ, जुग जमाना खराब छै आ ओनाहितो रेडी सबमे गाना सुनने छी कि नहि? आँय, सुनने छी ने रौ? दिन भरि जहाँ तू रहिह हमार पिया, आ राति के घरे चले अइह हमार पिया। कतौ रहिह दिन भरि, लेकिन साँझ के घर चले अइह। अखन हमरा ज्यादा से ज्यादा लोकके बीमा कराबैके है, ताहि दुआरे हम लेट सेट से एबा, तू हमर कनियाके देखभाल करिह। हाँ हाँ, तू ओतऽ दोसर के करागन बीमा आ बहू के हमरा जिम्मा तू धरबै छ रे? आँय, हमरा जिम्मा बात करै है कान। बाबू, हमरा तोरा पर भरोसा है, हमरा तोरा पर विश्वास है कि तू हमरा कन्या के बढ़िया से देखभाल करबा। ठीक है, हम चलै छी, हमरा लेट भऽ रहल है। देख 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 देख, ई सरवा दिन भरि भागल रहैया। आँय, अखन नया नभर दुल्हिन है कान, ओकरा लग रहतै से नहि, आ से भागल घुरैया, भागल घुरैया। एकर बहुत हमरा तेहन तऽ गुदा नहि नहि यऽ। आँय, तैयो जाइ छी। देखब देखब कनिया। हाँ। अहाँ अंदरे रहू। आ बौआ के चप्पल कतऽ गेलै? चप्पल कहाँ है ये? से किया? से किया? दरवाजा पर राखि दियौ, ताकि ताकि कोई एबो करतै तऽ कहतै छाड़ा घरे पर है। अहाँके सै दिया। लाओ चप्पल कने जा। केम्हर गेल चप्पल? बुझा चप्पल केना छाड़ा करै छथिन कतऽ खोल के बाबूजी? राखि दिया। हाँ जाओ, ऐ तक लगाओ। नहीं, रह देथिन ना। लगाओ। हम कखन तक अहाँके हम गोरसने रहब। कोई बात नहीं, हम कतौ नहीं बाहर जेबै, घरे में रहबै। कोई ठिकाना नहीं है अहाँ पर, कोई ठिकाना। रख, लगाओ। बुझा कहै छियै तऽ तमसा के जे भाग, तमसा के। हम कखनो बैठल रहै छी आ कखनो हम कतौ से कतौ चलि जाइ छी, हमरा कोई ठिकाना है? अखन ते हवे चाय के अमल लगल, चाय पिए जाइ छी आब। केहन चिकन छौड़ा छेली भरि गाँव में चंगा रे, आ लव कऽ कऽ बनि गेलहुँ हम भीख मंगा रे। या बाबा, की बात है रे, की बात है? कहली कि कहाँ जा रहली हन? रे कहाँ जायब, हम जा रहल छी चाय पिए ले। अखन चाय चाय पिए के अमल आबि गेल हमरा। ए तऽ हमर हमर बात कम से कम बुझियौ ने सरकार। की कहै छै, कह। प्रेम कहानी में एक लड़का होता है। गलत, बिल्कुल गलत। गलत? अरे लड़का के साथ लड़कियों रहे है। ओ तऽ ई बात अहाँके केना पता भऽ गेलै? अरे कोना ने पता रह, 5 रुपया के हम मनोहर पोती में हम इएह सब पढ़ै छलहुँ पहिले अपना जमाना में। आ जब बात बुझे गेलियै तऽ हमर जे है फरियाद सुनि लियौ। हफ्ता 10 दिन के अंदर में जे है, हाँ, कोनो नवका बियाह शादी भेलै ने अहाँके गाँव मोहल्ला में? हफ्ता 10 दिन के अंदर में? हाँ। रो एना तऽ हफ्ता 10 दिन के अंदर में हम अपना बेटे के विवाह केलहुँ हन, बुझले? हाँ। आ हफ्ता दिन से तऽ बुझी हम भिखमंगा सबके कतेको खाजा लड्डू सब बाँटि देलियै, तू यहाँ लेट के एला। आब तऽ हमरा घरमे नहि खाजा हो, नहि लड्डू हो, नहि मुंगबा हो, कुछो नहि होकर, ताहि दुआरे आब सजि गेलो सब किछु। चलि जो तू एतऽ से। हैं? ई बुढ़वा हमरा भिखमंगा समझ लेलकै। सुन, बियाह टाइम में अइते तऽ खाजो मुंगबा दैतियो। ई धर 20 रुपया, हम हे चलै हे छी हे चाय हे पिए। हे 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 बाबा, ए पाइ ले जाइए। बुझियौ बुझियौ, हमरा भिखमंगा समझ के रुपैआ थमा देलकै हाथ में। हैं? लेकिन हम भिखमंगा छी? हम तऽ लभर के याद में पागल के भेष बनि कऽ बौआ रहलियनि, छिछिया रहल छी, हैं? जे केहुना ओ हमरा दर्शन भऽ जाय। देखै छी अंगना में ये my छियै, ये बसिया भात बसिया तरकारी धोइन धाइन है या ये हाय कान ये। आय आइ तक तऽ हम सुनने छलियै कि लोहा प्लास्टिक सब लै लै बला अबै छलै हँ, लेकिन धोइन धाइन मांगि रहल है। खैर, बसिया भात जे पड़ल है से दऽ दै छी, फेकै से बढ़िआँ एकरा दऽ देबै तऽ नीक रहतै ने। बसिया भात हाँ। बसिया तरकारी दऽ दै छी। दालि है चल, तऽ धोइन धाइन मांगे है, बसिया भात दऽ देबै तऽ कनि नीक रहतै। कहाँ गेलहुँ हलिए बेसे? फोफी। फोफी, फोफी, तू फोफी, नहीं ढोरबा नहीं। फोफी, ई की बात कहै छै तू? ई की तू बात करै छै? हम चाहै छै कि तू हमरा करेजा से लगा, कियाकि रखल काया हमर छिछिया रहल छै तोरा से मिले खातिर। ढोरबा, तू ओतऽ तक केना पहुँच गेलही? मैं पागल प्रेमिया बारा, तेरा प्यार ने हमको मार डाला, तुझको पहचान लिया रे फोफी, तेरा नाम लिया रे, अरे तुझको पहचान लिया रे, अरे फोफी तेरा नाम लिया रे। तोर पता पूछते पूछते एतऽ तक पहुँच गेलियै वहाँ। बस ढोरबा, अब तू हमर नाम बिसरि जो, कियाकि फोफी के नाम मंगला के साथ जुड़ चुकल छै। मंगला? हाँ। मंगला के है? मंगला के है? वएह ने छथिन हमर घर वाला। घर वाला? हाँ। फोफी, याद कर, याद कर जहिया कुमार छला गे, अब मंगला से पहले हमार छला गे। याद कर जहिया कुमार छला गे, अब मंगला से पहले हमार छला गे। बस का ढोरबा, छलियो पहले तोहर, लेकिन आब हुनकर छियै, बुझली कि हुनकर? तू बिसरि गेलही ये तोरा खातिर दोसरा खेत में के धान के शीश के सुरैर का धान ल क आ कचरी मुरही के दोकान वाले लग जा क आ तब जा कचरी मुरही में खरीद के लबै छलियौ आ तोरा खुअबै छलौ गाछी में बैठा क, से तू बिसरि गेला गुण? तोरा खातिर बाबू के जेब में से रुपया हम चुरा लै छलियै का टॉफी ले, आ से बात तू बिसरि गेलही आ कहै छियै मंगला के छियै। ई बात हरगिज नहि होतौ। मांग के सेनूर धो दियो ओकरा नाम के। तू बस कर, आ ई गलती तू केने छी, हम नहीं, बुझली कि ना? अगर हमर बाबूजी से तू पंगा नहीं लेती तो भ सके तो आइ हम तोहर रहतियो, लेकिन नहीं, जब हमर बाबूजी से पंगा ला ले, हाथ उठेलिए, अरे वही ला हमर बाबूजी के सामने तू हाथ जोड़ती है तो भ सके ई हमर हाथ आइ तोरा हाथ में रहितो, बुझली कि ना? लेकिन तू गलती केले जे हमर बाबू सबसे झगड़ा कर लेले। अब एहन करबा दिन गुस्सा पिता में हिनका से हमर शादी है, आँय तोरे कारण जे भेलो सब तोरे कारण भेलो। केहन चिकन छौरा छेली भैर गाँव में चंगा गे, आ लव क क बन गेली हम भीख मंगा गे। सब तोहर लव क क बन गेली हम भीख मंगा गे। सब तू अपना करनी सा और ई पागल वाला भेष छोड़ आ जो तो हो। कहाँ जेबो? हम नहीं जेबो, तोरा खातिर हम बर्बाद भ गेली, जिंदगी हमर जे डैमेज भ गेल। हम नहीं जेबो तोरा छोड़ के, कियाकि तू हमर छी, तू हमर छी आ हमरे रहबी। मंगला नाम के सिंदूर मेटाले मांग से। तोरी बॉय, ई मोगिया लभर ल के चलै है वह नहिरा के हैं। की चाहे है ई मोगिया? हमरा बेटा के मरवा दिए आ ई छाड़ा के साथे रहू हैं। लेकिन ई होय नहीं देबै हम, ई होय नहीं देबै हम, ना नहीं होय देबै कसम धरती उठा ले माता की। जाऊंगा तुझे मैं डोली में, देखता रह जाएगा ससुर तुम्हारा और से। तोरी बॉय, हम देखैत रह जेबै, एहि लऽ के चलि जेतै। ई किन्नो नहि होय देबै, किन्नो नहि होय देबै। अखन हम अपना बेटाके फोन कऽ के बजबै छियै, बजबै छियै आ तकर बाद सरबा तोरा हम पता करै छी। हेलो। हाँ, हेलो। बौआ। हाँ बाबू। रे, कहाँ छ तू अखन? बीमा करै छियै। रे, तू ओतऽ दोसर के बीमा करा, ओतऽ बहू के दोसरे जिम्मा लऽ रहल हो कौन आय? ई की बजै छ? ई की बजै छियौ? ई हम सही बाजि रहल छियौ। तोहर बहू बुझ गेलही लभर के रखने हो, ओहो नहिरा के। ई की बजै छ तू बाबू? हम सही बजै छौ बेटा, जेना हो तेना जल्दी सन आइ एतऽ। अच्छा, तू रुका, तू रखा फोन, हम अभी तुरंत आबै। आबै छी बीमा बाद में करबै तू रख जल्दी आ हम बीमा कऽ दै छी आबै है जब तक बेटा एतै तब तक तऽ हम एकरा देखै छियै हम जिएंगे यार मरेंगे आए भर तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे ऐ भर तेरे लिए दिल सरबा नहि तऽ तोरा तऽ जाने लै ले आबि गेल जान लै ले बौआ हाय, कोन है? डर छला कोन है? के छोड़ो हमको। हमर ससुर जी देख छोड़ो लेलखिन हमको। पता नहीं अब की होते नहीं होते हे भगवान छोड़ि केना देबौ तोरा हम है छोड़ो है छोड़ि केना देबौ जना अब केना होते छोड़ो अगर अरे छोड़ो छोड़ो हमको गला दुखा रहा, मेरा गला जना बानर गाछ के गाछ के दतिया के धेने रहे कम तो नहीं हाँ, धेने रहबो गर्दन जब तक हमर बेटा नहीं एतै तब तक यौ यौ काका काका हमरा गर्दन टूट जात के मैं अब तो पकड़ा गेल पता नहीं की होते नहीं होते अगर हमर घर वाला आबि जेते तो मार देते एकरा गर्दने तऽ तोरे दुआरे हम पकड़ने छियौ बगला के जेना गर्दन मचोड़ि दे तऽ नहि तऽ मचोड़ि देबौ तोरा। गर्दन चपा जाती है गर्दन चपा जा बाबू के है छोरा ये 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 ओकरा पकड़ने छियौ नहीं होते से आ, बस करो नहीं नहीं छोड़ दियो एकरा छोड़ दियो अखन तऽ हमरा ब्रेंडे हेमरेज कऽ दितियै ईंटा से कपार फोड़ियो मर जेते ई तो पहले से बेचारा मरल है अच्छा तो तोरा ज्यादा एकर जान के परवाह हो हैं जब पहले से तोरा एकरा से प्यार छले तो तू हमरा से बियाह किया केले किया केले तू हमरा से नीचा बियाह उतरू बात फरिया रहले हन नीचा उतरू वो तो मजबूरी में मजबूरी में याद करू जहिया कुमार छलिए अहाँ से पहले हम एकर छलिए हाँ तो लो जो चल जो अखनो कुछो नहीं भेलो निकल जो तू हमरा घर से तोरा जेहे में खुशी हो झिल्ली सेहे में बड़ी एके बेर खेने छी का आया कसम खेने छी का ई बाबू क्रिया खेलकै हम माय क्रिया खेलियै लेकिन अखनो अहाँ बात नहीं बुझली कहली ना कि हे कथी बात नहीं बुझले ले जाओ तो नहीं हमरा बेटा के जिंदगी अहाँ बर्बाद कऽ देलहुँ नहीं बाबूजी एहन कोई बात नहीं छै हिनकर बेटा से पहले हम हिनकर छलियै हन लेकिन अब हम सिर्फ और सिर्फ हिनकर बेटा के छियै और हिनका छोड़ के हम कतौ नहीं हे जेबै ढोंग नहीं करू नाटक नहीं करू हमरा सामने हम में नाटक नहीं कर रहल छी देखियो हमरा चक्कर में बेचारा पागल भगल छै तैयो हम एकरा बस भगा रहल छियै ई एको बेर नहीं कहलियै कि ढोलबा आ तू हमरा घर में बैठ आ हमरा से बात कर एको बेर नहीं कहलियै या बस भगा रहल छियै एतऽ से हम ढोरबा हाँ तू हमर बात सुन की कहै छै जल्दी कह नहीं तो हमर शादी ब्याह भऽ गेलै हमर घर बसि गेलै ना हाँ नहीं तो जो तू हाँ केकरो से शादी कऽ के अपन घर बसा जो तू कहली तो हम चलि जइयै एतऽ से दोसरा घर बसा लियै आँय हाँ चल जो ये केहन निदर्दी बेदर्दी भऽ गेलै तू गे आँय तोरा खातिर हम अपना भाई बाप के छोड़ि देलियै पढ़ाई लिखाई सब चौपट कऽ देलियै आँय आ यबारा पागल प्रेमी बनि गेलियै आ कहै छी चलि जो हाँ ये प्यार कथी तू बुझै छी जेकरा संगे भऽ जाइ है ना तऽ वएह जनै है ओकर जिंदगी चौपट भऽ जाइ है जेना हमर भऽ गेल हन अखन कहै छै तू चलि जो लेकिन तोरे कारण हमर शादी हिनका साथ भेलै और जे हमर शादी भऽ गेल एक बेर ना उ शादी के हम निभेबै जन्मो जन्म तक शादी के निभेबै हम बुझली कि ना ई सिंदूर के कीमत है ढोरबा कीमत है एकर बाबू क्रिया कहै छी तू एते रहबही हाँ बाबू क्रिया के हम तोहर क्रिया खा के कहै छौ हम एते रहबै ले बुझा गेल बुझा गेल चलि जो कहियो अपन मुंह नहीं देखै है हाँ दोबारा नहीं देखब तोरा मुँह आइ हमरा जवाब भेट गेल भेट गेल जवाब देखलिए सब्सक्राइबर बाबू प्यार के नतीजा की होइ है मोहब्बत के नतीजा की होइ है आय जे लड़की के कारण बुझियो अपन करियर खराब कऽ लेलिए जिंदगी बर्बाद कऽ लेलिए पढ़ाई लिखाई सारा चौपट कऽ देलिए माय बाप के साथ छोड़ि देलिए घर संसार छोड़ि देलिए सही समाज के छोड़ि देलिए आ से कहलकै जे आब तोहर जरूरी नहि हौ हम बियाह कऽ लेलिए अब हमर घर बसे दे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम केलहुँ से गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ हमरे नहि तऽ अहूँ धोखा खायब।